मतलब ई छठे के दोसर रूप जकाँ। बड़का छठ भेल, छोट छोट। हाँ, ई छोटी छठ। हाँ, उठाबै छी। तऽ आइ हम अहाँ सबके उतरा के देखाबै छी जे हमरा सबके गाँवमे रवि शनि पाबनि कतेक नीकसँ मनायल जाइ छै। आओर इहो एकटा बुझियौ छठे जेना कनि मनि एहिमे देखावल जाइ छै। एहूमे लोक सब घाट पर आबै छथिन, हाथ उठाबै छथिन, अर्घ दै छथिन। तऽ देखाबै छी अहाँ सब गोटेके, आगूके ब्लॉगमे जुड़ल रहू। तहन देखियौ ई सब गोटे आब ठाँव ताँव दऽ कऽ पाबनिके अर्घ उठाबऽके तैयारीमे लागल छथि। आब ई दाइ जेथिन पोखरिके अन्दर आओर ई नहेथिन आओर जेना छठिमे नहि देल जाइए अर्घ सूर्य भगवानके, इहो ई सब अर्घ चढ़ेथिन। आओर ओकरा बाद फेर ओकरा बाद पूरा डालीके एक पर गेट के, मतलब एक दोसरके ऊपर गेट कऽ ओकरा बाद कहथिन जे 6 मासक भार उठाबै छी, एहन टाइपके किछो। देखैत रहू अहाँ सब गोटे, बहुत नीक लागत। आगूके ब्लॉगमे जुड़ल रहू। नहि उपास केने छियै? आइ अहाँके रवि शनि पाबनि भऽ गेल ने। हाँ, आइ रवि शनि पाबनि मे हम सब 6 महीना के भार आइ उतार छियै। तऽ केना कऽ कथी कहै छियै? कहै छनि हे दिनकर दीनानाथ, संसार के खुशी रखियौ, हमरो बाल बच्चा के खुशी रखियौ, हम सब भार उतार सबके दया करैत रहू। अच्छा, तऽ आइ पूरा दिन उपास केने, आइ पूरा दिन उपास केने हेबै? टेकै छी आइ? अच्छा, टेकै छी। अच्छा, तऽ पूरा दिन उपास में रहै छियै? उपास रहै छी। तहन आइ की कहै छै, ठकुआ बनेलहुँ। जेना मतलब ई छठे के दोसर रूप जकाँ। बड़का छठि भेल, छोट छोट। हाँ, ई छोटी छठि। छोटी छठि भऽ गेल अहाँके। छठे भेल, छठे भेलै एक तरहके। ठकुआ सबटा ठकुआ सब बनै छै अहूमे, केरा तेरा। आइ दाइ हौआ नहा रहल छथि, आब एलखिन ई सब हाथ उठेथिन। ई सिन्दूर पिठार आब हाथ में लागि रहल छै। अभी पूजा करथिन घाट पर। अगरबत्ती देखलियो लेसा गेलै। और हिनकर पोता छनि, बहुत मेहनती बच्चा छै। की रे मोहित, मोहित केहन लगै छौ? छै ने लागल रह। हमरो धिया पुता सब नहि कहलकै, कहियो कहै छै। देखियौ आब पूजा केना के हेतै। आब सबके डाली में फूल दै छथिन। पबनैतिन अहाँ सबके की कहै छै, कनि कहियो कनि हमरो तऽ कनि पबनैतिन। सबक डाली में आब पड़ि रहल छै फूल तूल। आब आब नहेतै पोखरि में, नहा लेतै, भऽ गेलै की पोखरि में नहेतै। गोर लागे, गोर लागे भगवान के, गोर लागे। कौन भगवान के बुद्धि ज्ञान देथुन? बड़ कष्ट में छी पड़ल हे दिना, तऽ अहाँ सबके ताकऽ वाला छै के कहू। आब अच्छा, हमर माय बाप एहन नाम। देखियौ छठे जकाँ अथी भऽ रहल छै, हाथ उठि रहल छै। अपन नाम के बड़ाई। देखियौ छठे जकाँ ई अर्घ उठि रहल छै। जेना जेना अर्घ उठलैया भगवान के, तेना तेना ई डाली एहि सब पर गटायल गेलैया। और आब ई में ई सब पूरा डाली के उठा के किछु कहथिन जे देखाबै छी। ब्लॉग में जुड़ल रहू। दही ने ऊपरसँ धीरक। नहि नहि भऽ गेलै है। आब जेना जेना डाली सब उठा रहल छै तेना तेना गटा रहल छी। टाके आब सबटा गटा गेलै। आब देखियौ आब अखन छै असली सीन। हाँ, उठाबै छी। कनिया के पकड़ बौआ, दाइ के देखियौ एते केना उठा लेतै यै। अरे तू नहा लो ने, तू छोड़ी ने रहो। तू किया पकड़ै छी रौ? दाइ ठाढ़ छै है। हाँ, दाइ ठाढ़। हाँ, दूधसँ दूध चढ़ा रहल छथिन। रे एना के करै छी तू? पानि मे नहि थाइ ओ जेतै। देखियौ आब कथी कहथिन। हाँ हाँ, उठबै छी, सब उठबै छी। 6 मासक भार उठाबै छी, उठाबै छी। आब दाइ दूध ढारि रहल छथिन, दूध के सूर्य भगवान के चढ़ाबै छथिन। इहो सूर्य भगवान के पूजा भेलनि जेना छठि में भर होइ छै तहिना। हाँ उठबै छी उठबै छी। बेचारा के फेर हेतै। तऽ आब ई पाबनि खत्म भऽ गेल, तऽ आब हमसब जाइ छी, आब सौंपै दिना भेंट करब। इएह के संगे आब ब्लॉगिंग खत्म करै छी। और एहने एहने मिथिलांचल के पाबनि देखाबऽ के लेल हमर चैनल के सब्सक्राइब करू और लाइक जरूर करब एकटा वीडियो के। धन्यवाद।